नमस्कार, हम डॉक्टर अजय कुमार सिंह अहाँ सभक बीच आइ फेरसँ उपस्थित छी दिल्ली बम धमाका पर एकटा कविता लऽ कऽ, जकर शीर्षक अछि दिल्ली दहलल आतंकी कहरसँ। तऽ सुनल जाय हमर ई कविता। दिल्ली देशक हृदय स्थली अछि आ लाल किला अभिमान हमर। दिल्ली देशक हृदय स्थली अछि आ लाल किला अभिमान हमर। बम विस्फोट मे जिनक हाथ होइन नहि छोड़तनि चौकीदार हमर। अल फलाह विश्वविद्यालय भेलै किछु डॉक्टर केर आतंकी अड्डा। अल फलाह विश्वविद्यालय भेल किछु डॉक्टर केर आतंकी अड्डा। सर्जन शाहीन आतंकिक मुखिया जे थमने पाकक जैसक झंडा। अमोनियम नाइट्रेट यूरिया सँ शोधि कऽ विस्फोटक बनौलनि उमर। अमोनियम नाइट्रेट यूरियासँ शोधि कऽ विस्फोटक बनौलनि उमर। योजना हुनकर बनल छल नमहर, उड़ैबतथि दिल्ली संग कतेक शहर। पाकक दमाद केर नमहर टोली, डॉक्टर इंजीनियर आ पत्रकार। पाकक दमाद केर नमहर टोली, डॉक्टर इंजीनियर आ पत्रकार। भेल तैयार बिरयानी कोड आ परोसतथि जखन त मचत चित्कार। जूता बम पग पहिर क कार के छल उमर घुराबथि कतेक पहर सँ। जूता बम पग पहिर क कार के छल उमर घुराबथि कतेक पहर सँ। आ जँ मौका पाबि विस्फोट करौलनि तऽ दिल्ली दहलल आतंकी कहर सँ। पढ़ल गुनल सब डॉक्टर कोना कऽ धर्म इस्लाम केर नाम घिनौलक। पढ़ल गुनल सब डॉक्टर कोना कऽ धर्म इस्लाम केर नाम घिनौलक। आ धरती के जे भगवान कहाबै छै दर्जन जन के प्राण उड़ौलक। अछि पाकिस्तान जे हादक धरती आ जैसे कर सूत्रधार बनल। अछि पाकिस्तान जे हादक धरती आ जैसे एकर सूत्रधार बनल। आतंकिस्तान फेर मिलत माटि मे, आतंकिस्तान फेर मिलत माटि मे, ताहि लेल भारत करैछ पहल, ताहि लेल भारत करैछ पहल, ताहि लेल भारत करैछ पहल। जँ हमर कविता नीक लागल हुए तऽ कविताके लाइक करबै, सब्सक्राइब करबै आ शेयर अवश्य करबै। धन्यवाद।